ये हाँ दही के डरा में नहीं देखै छी दही सबटा सटि गेल राति कुमा नहीं ये रहबे करते गोसाई बाबा हमरा सेब सेब खेतिए करा ने अखनी चूड़ा दही कनिए खाय के मन खा खा के तो सठलै आ टॉयलेट ओना भरलै छोटका काम करछै तैयो बड़का काम करछै तैयो खर्चा ओतबी होइ छै बराबर खर्चा होइ छै यहाँ के कनरो ने नहि मनेबै सालगिरह तऽ यहाँ कहै छै शादी के सालगिरह तऽ मनेबै बियाह के सालगिरह नहि मनेतियै तऽ केना हेतियै आँय? 25,000 टका एक मुश्त सटल छै। आइ अपन बियाह के साल कते भेलै था या 5 साल भेल अपना आरके बियाह जते खेलकै ने तते लोग पत्ता पर दूर के कए देलकै सौंसे टोल भोज केने रही आ परसुयो वाला तऽ तेहने लाभ न रहियै गेना गेलै कछ कछ दही राक्षस कत अखनी रहितियै तऽ आब एहि टोल मे जे अपना लोग के भोज होइ छै तऽ चुकि चुकि के देतै दही चूड़ा दे गे हाँ बैठो भैया। दवाई दोकान दो न ओहि कतऽ एकटा कटघरा मे जा मेहमान हो आँय? एना आबऽ ने हाँ आ, बुच्ची के थोड़े पता हेतै पूछो ने मेहमान कथी भैया? अथी दवाई जाउ दोकान ने देख अखनी ने नाश्ता कटघरा। तास्ता बनबै छियै कहलियै दही सटि गेल छै तरकारिए बना दसे मिनट भेलै खेलियै मेहमान खेलियै दही रहै एक बाटी निकालि भोर मे तब हम कहै छियै राति मे तऽ हमरा देखल दही रहै नहि खेलियै ओ पोछि पाछि कऽ हमरे देने रहै नहि तऽ देलकै तऽ नहि कहब ओ यहाँ सब दुआरे आदि कहलियै। दवाई दोकान ले ने कटघरा मे होतै ओहि साइड रोडे कता हँ कहाँ रहै छै उ दवाई दोकान ओ तोड़ि कऽ घर मे केलकै ओहिमे दू तीन टा चोरी भए गेलै बुझलियै ने ए, तब नहि यौ देखलियै। मेहमान अहाँके देखियौ ने की भाई के अथी कहब, हे? पेट खराब थोड़ा भऽ गेलै राइते से पेट गजगजा गेल यऽ। हँ पूरा 15 बेर तऽ हम गेलियै आ 16 नहि बेर देखै छी खाइत के आँखे नहि देखै 16 बेर हँ ये तो- मेहमान के देखियौ ने कोनो दवाई वाला तब दवा। कहै छै टॉयलेट कियो तब भरि गेल आँखि छै एते धसि अथी गेलै पानि छै टॉयलेट मे हँ छै हँ यौ सुनू ने हमरा जा दियौ ने पहिले जो जो हे जो एक बेर तऽ हम ओना पास जो हे जो पहिले जल्दी आओ लेकिन जो देख ने बाप रे बाप गौ जेबो करै छै ओना भाड़ाय भाड़ाय मारबो करै छै सुनू ने हम कहै कहाँ कुछो खेली तो कहै छै गुरगुराइ छै अरे बारे बाप हाँ कथी भेलै ना मामा कहाँ छौ मैं आगे मैं वो नहीं गेल छलै मैं आ हाँ हाँ की भेल बौआ रे भैया दा है के हाँ एना सुन की भेल कहलियौ की हाँ अच्छा जी कता पाथर छेबे केलिए हाँ ओहुठिना पेटा पुतो हमरा तना तना करऽ लगै छै ने हाँ की कहबो खाय तऽ नहिए होइ छै हाँ अब थियारो भए जाइ छै हम्म की कहाँ घर में खेने छै ओना लग जाही ने की कहै छौ तऽ हूँ आ हाँ एना के मेजबानी अछि शरीर तऽ बुझी हाँ। थर थर काँपै छौ हाँ बुझली हाँ आ रातिो दिनमे तऽ की भेलौ नहिए मामा से खेलियौ कथी रहना भेलौ? कहा दही ना दिनमे तऽ नहि ने खेलियौ भरे नहि खेलियै पचबे नहि करै तोरा छै कहलियौ मामा तोरा मरचाइ तरुआ नहि पचै छौ तऽ कथी लए खाइ छी अरे तऽ कए टा खेलियै चारि पाँच टा तऽ पकड़लियै बाग ना मुँहमे की छलै। कहै छी चढ़ दऽ कऽ कहलियै की राति कनिए यदि चहटगर महटगर से लाबि देती एक आध किलो खाइ लए हँ तऽ लोहा के तऽ लोहे काटै छै ने हँ। लाबि देबौ तू टेंशन नहि कहलियै हुल हुल दर्द करैए एकदम आगिए जकाँ छूछे निरा का पानि जाइ छै दूटा गोली लाबि ने दे कोनो भाँसँ भरि राति तऽ खेपा पड़त राति करा संतोष नहि रहै छै मामा नहि रहै छै आब की कहबो आब एसिए खा लेलियै आब की करियै खिएबो करियौ दबाइयो खा दिअ की करबिही आब मरि जेबो एहिठिना तऽ लोक की अब तऽ खर्चा भेल छै हमरा 25,000 आ तब ऊपर से थप में ब्याज में ई हमरो सब बूढ़ वृद्धा छियै आशीर्वाद देबो 25,000 तोरा आओर भए जेतौ बा लेकिन हे भाई जो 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 आराम कर हम ना आबै छौ अहाँ टॉयलेटो जे गेलियै ऊपर दना पानि बहरै छै जाइतो लाजही तते लोग जाइ कहबो तऽ वएह कहैयो जे दूटा गोठियो तोठियो उपलाय छै तऽ देखी काम काज के अंगना मे चारि गोड़ा 10 गोड़ा रहै छै हम क्यान गेलियै कनिया हँसै छ बुढ़ारी हेतऽ तऽ तोरो वएह भाँज हेतऽ एक खेपी खाइ छी आ भरि दिन मे जाइए मन रहै छै टॉयलेट तऽ भरतै ना देखी ओ दू तीन गोड़ा खातिर हमरो लग मात्रे जाइ बनेने। छी तू दुनू तऽ टॉयलेट बनेने छियै ने हाँ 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 एकदम कहै छियौ हमरा मतलब कोइ जेबे नहि करै छै जखनी तखनी हम ओहीमे देखबै ना, ना, अथी सुनै छ ने भगवान हँ आबै छी अरे सुन ने आबै छियै की भेल बौआ? कथी कहली तू हम तऽ कनि सुनै छियौ की करै छौ कहलियौ की हाँ। राति जे खेबै ने से करू करू कनी माछ मांस के जोगाड़ कही ने कए देतौ टॉयलेट बुझला भरि ठेहुन ऊपर भए गेल छै कने देख दिअ सबटा काम जे करिले छियै हम कए बेर गेलियौ बा भगना छै झूठ नहि बाजू। ओ तऽ अपने ओकर बान्हल शरीर छै तखन टॉयलेट केना के जेबै भरि गेल छै टॉयलेट तऽ की करियै हम अथी अमृत जकाँ पी लियै सबटा उठा कऽ बहराम खेलब अरे गोटी ले मामा बाल्टी लए ले केन जाओ ने केन साफ कऽ दियौ ने टॉयलेट यौ आब हमरा लगैया नुए बस्तर रौ रौ हम कनिए कनिए नाश्ता कर दियो मन भी भी नहीं ओहिमे जे छै की ई कम सब की हेते कहि हेते रहल छै? कथी दिन छै हेन्ना हेन्ना उपलाइ छै कएटा खेबै गे, मामा के पेट खराब भए गेलै काल्हे परसुए सरियल छै पाँच दिशा जाइ छी जाओ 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 हमरा दऽ दिअ ने ए बाड़िए चल जाओ अपने बाड़ी ये अपने बाड़ी चल ये बुच्ची हाँ, बाड़ी बाड़ी चल हाँ हमहूँ चलि जाइ छी ओन्ही खा लेब हमरा दऽ दिअ ने कहलियौ कि जाओ ना एही में से देबै काटि एही कऽ, में से जाओ ना। देबह, रौ। लाठी ने कहलियौ कि माने आब भरि राति केना ओहिमे हम जेबै हम ओकरा साफ कए दै छियै तोरो चारि बाल्टीन घैंच कऽ आ अपने मामा करबी। हम कए लै छियै अपन काम चारि कए लै बाल्टीन हम कहै छियै छोड़ा सब बात जो आह, ओहो जोगाड़ के हाँ तो करे हम तो कहै छियै जो भाईजी गोर लगा। कथी भेल तोरा डोलै जसो जे पूरा मन तबियत खराब छै हमरा बोलो ना भरि राति जगले पानि रहै चढ़बऽ पड़ता हमरा पानि हाँ पानि चढ़बऽ पड़ता अरे तोर में धान गहूम ई अपन ओरियाबै छियै यौ काम करै छियै अपन आ पानि चढ़बै बखत नेता चलि आबै छियै पूरा देखै छै देह हाथ गिर की गेल भेल से बोखार से मरै छी पेट झरै छै पेटो झड़ै छै बहुत पेट झरै छै आरे सुखा गेल छै यहाँ खेलियै कतौ मेहमान अन्हार लागै छै मेजबान खाइ छियै कतौ आ हगै लए गेलियै एतऽ ई कथी सरकारी धर्मशाला छियै खेनी पीनी कतौ अगण बीच केनी कतौ बाप रे, गुड़ करबै की कतौ या मेहमान? पह कतौ हे की बुझै छियै एकरा तबियत तते खराब बाप रे, छै खराब हैत ने संतोष छबे ने केलियै अरे खराब हैत ने अरे बाहर चुप हट। अरे चुप हमरा माथा लाज गरम क्या करे? अरे लाज नहीं है बाप रे, सकलौरी जे देलकै ए, चुप, ए, सकलौरी चुप। पर हले ने गेल कहियो देखना रहिए कि नहीं देखना रहिए लोग कंट्रोल के खाइ छै खा ले चाणी से साड़ी या तो या वो तो अरे एठना खेला हेक देतियै तऽ नहि कोनो बात छै वो तो कहाँ खेला कौन के खेला आ ओकरा अनलोड करे ले ना भाईजी दूओ तीन बोतल पानि चाही नहीं हेतै पानि बल पर दिमाग अरे खराब बौआ करे। तोहर सर सच भरि दिन आ 4 दिन से छौ कोनो बात न छौ आ हमारा भोर में जमे आयल है तो तू एहन गप कहै गै छी। जमिया वाली हैं? बात छै तब से कहै नहि। छियौ। कते कुटुम्ब ये छै सबके हम खियाबिए सबके धरा फिराबिए सबके गोटी दवाई करी भाईजी, कथी छियै हम बिलट भाईजी, जाइए ना तऽ अपना में तू कहली आ हमरा दवा के चला के लगे चारिटा बात ये ओ तऽ भाईजी, 3 कोनो दिन उपाय पहिले से येल छै तऽ कोनो तीन उपाय दिन। करब, कोनो उपाय करब भाईजी 3 दिन पहिले से येल छै हाँ। तऽ एहिठिना के दाना खाइ छै तऽ एहिठिना हगै छै तऽ नहि करू हाँ। आ ई रोज के खेलाइ एहिठिना झाड़ टॉयलेट लगे। तऽ टॉयलेट केना करतै तऽ टॉयलेट अरे, से आबै छै। हमरे टॉयलेट बनल है हमरे बूढ़ा पिलसी भाईजी, उठला आ तू हमरा जमा कर कतऽ एते टॉयलेट से आबै कतऽ नहि छै टॉयलेट टॉयलेट के बात नहि छै ओना जाओ बोल माथ में झड़ा फिर ई ई नहि नीक वाला खूब बात नीक छै भेलौ। खूब नहि ओते हे गाय बिक जेतै चरबै ए, मोर मेजबान अपना भाईजी में तू टोल कहाँ- जाओ ना बांस में बैठ नहि जा, जाइ जाओ छै ना। मेजबान मेजबान टॉयलेट में जगह रहतै तर से बुलबुला छोड़ै छै मोर जगह रहतै मेजबान तर। भाईजी केना टोल टोल बड़ा खराब आदमी छी तोरा बुझली ना अखनी तऽ हमर भाय एले ए हमर भाय अखनी की सूचना दऽ के की सूचना दऽ के की सूचना दऽ भाईजी अहाँ जे कहै छियै ने टॉयलेट भरि गेल छै फुलाव दै छै बुलबुला दै छै हौ जान मेजबान तोरा बांस ओतऽ खसल छै जान चोरी आब चाचा कह तऽ भाईजी तोहे धी जमे आदमी हमने कहियो गेल अरे बांस में कथी ले जेतै जी जमा भए के रे लाज होइए कोई ना बुझै छी तऽ केना करबो ओहि बुलबुले में करबो खेला तऽ जाइ छै ओहिमे हमहूँ बुलबुला ओहि में ये खसतै तऽ टप टप पानि यही पर खसतै केना करबै तऽ आब? तही में घिनबै तऽ घिने घिनौना आदमी जाइ छै भाईजी ओहि बुलबुले में हमहूँ जाइ छै की जेबै यहाँ जाओ जे मन होइए से करू आ ना सुन ले जाइ छै मामा बुलबुले रे हे तेरी भला मोना कतऽ यहाँ खेतना जाइ छियै जाइ छै ओहि भरले में आब कथी ओहिमे करबै? नहि हेतै टॉयलेट छै ने कहुना तऽ आब करबै तऽ आब धी जमे आदमी टोल पकड़ नहि जान गेल। मोना जान अरे छोड़ ना दे लाज ना लगत हो मुंह में रे हमरा लाज होइए हे हगबो करै छै लोग एक रति रूप सुख में हगतै थल खिचार में हगल जेतै की करबै केना धी जमा के एहन गप ओहि कहै में छै रे? जाइ छै ओहि में जाइ छै भाईजी हे तेरी हे तेरी मैं यहाँ के कहै छै अरे जा दही छोड़ दही जा दही ओना खींचना है अपना का खींचना भाई सर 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 भाई का हमरा हे तऽ सुन ले हे ओना कता ओना कता आरो तोरे पेट में दर्द करै छै भाईजी बस जानो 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 जाओ जानो जाओ सुनो ने जतऽ भाईजी। से एलियै खा के ततऽ जाओ जानो जा ना से खा के अरे तोरा दिमाग नहीं छो पास में नहीं ठाहे ने तोरा दिमाग ए खेल के बुझली ना? जितना तैतना ना भाईजी, होतै दिमाग नहीं छो तोरा पास में जा ए जा जा अरे एकर तोर के अरे ना सुन बुआ अरे सुनै छी। अरे सुन ना रे मामा की कहल सुन ना रे हाँ मैया ठीके कहलकै मेहमान हैं जे जे जतऽ खेलकै ततऽ ने हगतै तऽ हम तऽ एकला खेलियै हम तऽ हे भगवान माय बात बुझ ना की लाते गोसाइ छथिन हे भगवान बात नहीं बुझ रहा ननद के हमर साउस एको बेर नहि बाजै छै बड्ड नीक सुपात्र छै कते हल्ला करै हँ, छै सुन। सर कुटुम्ब सब भरल छै सर दूरा कुटुम्ब भरल दरवाजा छै ने हमर बेटा छै निर्लज आब मान के चल धी जमा जाइए ओकरा झाड़ा लग गेलै कि पेटे खराब भए गेलै कहलकै हमरा चले देखा हम चले अच्छा ओ सब छोड़थिन माय की कहियन हमरा एतेक ने भऽ गेलै हम तखन से बाथरूममे दौड़े दौड़े देह हमर फक फक करै छै देखै छियै गोटी कते खाइ छियै हमर ननदो के केन हमरा टांग जानि देथिन तऽ हमे टांग जानि देबा हाँ ये माय बाबा ए केहन खानदान गचकैल छै हमे तोरा टांग जानि देबा ओके जा तू ससार कथी ले कथी ले ससार देबा पछुआरा ससार नहि है हमरा बुते ससार केहन छै बुढ़िया जा हमरा बुते नहि दरद के गोटी छै खाय ला दर्द के छी हाँ, दर्द के। आखिर तऽ हमर ननदोइसे ने हाँ। जे देखियो तऽ सब रंग के ना ना सुन ना दवाई भरे हाँ। ना सुन ना बच्चा अरे नहीं अरे ओते नहीं फनक रे मामा की कहलको से बुझली है कहल? रात तऽ ये भी खेलो या आ देखी मान कते दिन पर तोरा दुआर पर एलो कहल के दाइ गे कनिया के त्या माथ होस बच्चा के हे गे घर में डायरिया फैलायल छै आ तू और डायरिया फैलबै छी जगह नहि भेटतौ सुनी ना कहल के कनी बढ़िया से कहिया ऋण तक की बढ़िया से ऋण ते बात बुझ ना रे ये कहि दै छौ भए तोहर से के धेना रहै छी तू ना अरे केना के धन छौ 12 वर्ष पर मेजबान एलो की 12 बरिस पे आवा कि 14 बरस पे आवा डेरिया ने नहीं अरे 2 किलो लाइब ने दही ऋण के खा लेते ओतै जाके खा लेते गामे वाह अरे वाह थोड़ा तऽ बाते नहि छै बुझै वाला